आइए कुछो खैलिए अहाँ? ये नहीं ये। तो पेट में चोट लगा ले लिया। ये कतौ जेबै तब ने पेट में चोट लगतै। यौ बौआ, अहाँ पागल भऽ गेल छियै? झूठे के हॉस्पिटल लऽ के जेबै, धौआ खर्चा भऽ जायत। हम तऽ कहै छी कि कथी? एकरा गैस के गोटी खिया दिअ, सुता दियौ, आराम करतै तऽ ठीक भऽ जेतै। नहीं नहीं भौजी, हम एकरा हॉस्पिटल ल जेबै आ बाद में कुछो भऽ जेतै तब। उठू ना, उठू ना, उठू ना, चलू ना। आ कथी कहलियै भौजी? हाँ। कि अहूँ चलू ना हमरा सब जोरे। हे बौआ, भनसा चढ़ल है, अहाँ लऽ के जाउ, हम अबै छी। बहुत दिल्लू। कनि अस्थिर से जा, अस्थिर से, नीक से देखा दे बौआ। कोढ़ीबा लऽ के जो ने, कोन हॉस्पिटल में लऽ के जाइ छै आ कोन बाउल बच्चा तऽ हाथ लगतो नहिए ने। ये हम नहीं होते ये। चलू ना, ये केनो कह के। नहीं, हम बैठे जाने होता चलो। देखबो नहीं करी छी हम। ये उठू रे, कहीं के दूर यार रोदे देखने छी, याहे रोड कहीं के दूर चलब। गाड़ी और चलू, मंगाओ उठू ना, ना, नहीं हाथ चलल हमरा। हे चलू ना, वही रुकेबे गाड़ी के आ बैठ के चलब चौक पर। उठू ना, उठू ना। नहीं, ये आप नहीं है बोला, अब हमरा बताओ। कथी हम करी? गाय माई गई, गाय माई। केनो कगे, केनो कगे, कहीं का खा लगी या हे रोड देखी ना, कहीं के दूरे। उठू, उठू, उठू ता, उठू ना, कहीं के बर्दाश्त करू ना, कहीं के खाल। नहीं, ये नहीं नहीं हमरा बताइए। ओ ओ भैया, रुका ना, रुका ना। ओ कथी भेल? देखो ना, कन्या के पेट दुखाई, कहीं का हॉस्पिटल ल जीती। हॉस्पिटल ल जेबही? कनिया के भेले कथी से? ओ भैया, अचानक एकरा दर्द उखड़ गेलै। अब बच्चा वाला बात है, कुछो भ गेलै तब फेनो, एहि दुआरे कहै छी कहीं बैठा के चौक दिसन ल चला न हॉस्पिटल में। अच्छा ले, जल्दी बैठा, एहन बात है तो जल्दी बैठा। उठू ना, उठू ना, उठू ना, उठू ना, केनो कह के उठू ना। बैठो ना पहिने। खुदा, यो एहने में बंद भ जाए। बैठू, बैठू, चला भैया, चला। बैठलो कनिया? पकड़ ले कसिया के। हाँ हाँ, पकड़ ले। हाँ, पकड़ ले ले। ये चाची, चाची, ए बुढ़िया, नहीं सुनै छियै? ये चाची, आउ ने बाहर जल्दी। आ के है? हे हम बिजली। ए, कनिया तोहू की ना कहा। ये चाची, पहले पैसे ने पैसे कमा कमा के के हमरो गिरा दे, कते खुशी है ई। ये चाची, हम कते खुश छी ना से बाते छोड़ दे, और अहाँ के कहब ने तऽ उछलऽ लगबो। कथी है कनिया, कथी लॉटरी टॉटरी लाग गेलो की तोरा? ये चाची, बुझू ओहो से बड़का ओकर संपत्ति हमरा लग चलि एलै। आ हे कनिया, की बुझाय पटिया तोरा नाम पर जगह जमीन चढ़ा देल कहते ने बजी छा? ये चाची, अहाँ जे कहना रहिए ने, उ हम कह देलिए। ओहि खजूर में दवाई मिला देने रहिए। आब बच्चा बचे वाला नहीं, लगले हॉस्पिटल। ओ कनिया, तू दवाई खिया देलो हे? आब त बुझ ऊपर वाला भगवान न ओकरा बचा सके है पेट के बच्चा के। ओ ये चाची, आब बुझ बिना कमैले धन हमरा पास चलि एलै, ओ सब अहाँ के वजह से। हे कनिया, त एगो बात कहैयो तोरा। कथी चाची, कहू ना। कनिका मनिका हमरो जे मदद करता ओहिमे से, हमरा बड्ड कर्जा। आइए चाची, अहाँके मदद नहीं केली? शिवा नेता के पैसा हमी तऽ गछली नहीं, हमी जिम्मेवारी लेली नहीं। आइ हे, कहाँ उ 1 लाख रुपया आ कहाँ हमरा वजह से तोरा करोड़ों के संपत्ति हाथ लगलो, से नहीं तू सोची छो? ए चाची, वो अलग बात है। अहाँके खाय पिए के लागी 10-15 हजार हम दऽ देब। आ एकटा बात कहू तऽ, अहाँ हमर हिस्सेदार छियै, फटेदार छियै, जहाँ के हम हिस्सा देब? कहू तऽ। ओ कनिया, बुझै नहीं छियो, तोरा हाथ अब संपत्ति आ गेल न तऽ तोहू आब बदल गेला दोसर के जिगा। ये चाची, अहाँ टेंशन नहीं करू, हम नहीं बदलल छियै। आ एहन कोनो समय कुसमय एतै ने तऽ अहाँके मदद हम करबे करब, कि हम छिते छी नहि? वहे बात तऽ हमहूँ कहै छियो कनिया। लो ने चाची, वएह खुशखबरी अहाँके सुनाबऽ लागी आयल छली। हम जाइ छी घरे। हेतै तऽ आब कथी कहियो। ले। ठीक है, ठीक है, कोनो बात न, जा। एतना टा झगड़ा लगेलियै तऽ एगो 1 लाख वाला कर्जा सधन, और कोनो घर सब पर करबै तऽ हमर सब कर्जा सधि जेतै आ बेटा के कमाई सब अपने धरबै। अच्छा कॉल पर है। छोटकी, तो छोटकी कतऽ चलि गेलै? ओहो नहि है। सुनै छै यै? छोटकी छियै? भनसो घरमे नहि है, मर्दहो के नहि देखै छियै। कल के चाट लाबऽ जाइ छै आ दुनू से कोई नहि है। छोटकी छियै यै? एगो पर है। कतऽ दीदी? कथी भेलो गे? आ दीदी तैले कहै छ? नहि कोनो बात दीदी, ओ कहले कि छोटकी के देखलियै नहि कोई अंगना घर में, तेला पुछली। आगे तोरा हमही भेटल रहियो पूछे के लागी, कोई नहीं भेटलो आ गेलो हॉस्पिटल। हॉस्पिटल लके केकरा कथी भऽ गेलै? तोरे सौतीन का पेट दुखाइ छलो त कोठिया लगो धरफड़ाले हॉस्पिटल। पेट दुखाइ छलो छोटकी के? हां, छोटकी के। गे my गे, कथी भऽ गेलै? कोन बेट खाओ के सबके काम हेतै नजर लगबावे के? ओकरा साई के खा ले, ओकरा भाई के खा ले, बेट खाओ की सब हे। अपना तो बेटा हो ने छी बजिनिया, आ दोसर का बेटा खा ले तुरंत गाड़ी पर लगे छा। नहीं दीदी, अब क्या कर, नजर केहन रहे है, सब नजर गुजरे तो लगा देने। हेलो, अपना कारण से दोसर के गाड़ी पर रहे छी। ओकरा हम समझावे छले कि केकरो दूरा दरवाजा नहीं जो, अंगना घर नहीं जो, केकर नजर केहन रहे केहन गेलिए, खाली टेंशन नहीं दे हमरा। असली चिंता फिकर होय छो तो संदूक में बंद क के धा लेती तो त नहीं ककरो नजर गुजर लगती है ना। अभी नेप ढार न। दीदी, कोन हॉस्पिटल में गेला अहाँके मालूम होबे? कनी कहू ना। हमरा कोनो काम धंधा नहीं रहे है, हम उहे देखे पछाड़ी रहे छी। दीदी, जब एहन समस्या छलै तऽ कनी जर पके जैतियै ना। तू दुनू प्राणी समझै छी दुश्मन, आ कोनो ऊंच नीच जे भऽ जतियो तऽ उनटे हमरे फंसा देता, तऽ हम कहले जाओ। दीदी, हम अहाँके कहियो अपन दुश्मन नहि मानली, बल्कि ओहि तरीका के व्यवहार अहाँ हमरा साथ कऽ रहल छी। ले भेलो जो, ओते सफैया हमरा ले नहि दही, जो आबे प्रवचन बा। हमरो भैंसी है ने, जतेक दूध नहि दै छै ताहिसँ बेसी तऽ ओकरा दाने चाही। है तोरी के लिए बिना दाना के खेबे नहि करै छै। पित्त लहर दी तऽ एहि बेर हम बेचिए लेबै, नहि रहती भैंसी नहि हमरा ओते हरामी माथा खराब कऽ के धऽ देलक। बाबू प्रणाम। प्रणाम प्रणाम। की हाल चाल है? एम्हर कतऽ गेल छलियै? एम्हर कनी हॉस्पिटल गेल छलियै। हॉस्पिटल कथी ला? के बीमार तुम्हार है? हाँ, पोठिया के परिवार जे है ने, ओकरे कनी तबियत खराब छलै, ओकरे पहुंचाबऽ गेल छलियै हॉस्पिटल। अरे, हमरा हमरा बेटी के कथी भेलियै? नहीं नहीं, ओ छोटकी कनिया जे है ने। हाँ। तेकरा। छोटकी के कथी भेलियै ओकरा? ओ पेट में बच्चा छलै, वएह देखियौ ने बड़ी समस्या भऽ गेलै, बच्चा बचतै कि नहि बचतै, बड़ी सीरियस छलै। जब ओहन समय छलैए तऽ देखभाल करक चाही ने बढ़िआँ जकाँ। पागल है ओ सब हैं, किछु ने किछु गड़बड़ी तऽ अवश्य भेल होतै। भेल है जरूर है, डॉक्टरो कहलकै है जे बच्चा नुकसान करे वाला जे है ने से दवाई खेने हैं। बच्चा नुकसान करे वाला दवाई ओ केना खतै यौ? वएह तऽ हमरो जे छै मतलब समझ में नहीं आबि रहल है, जे आदमी बच्चा के लेल एते परेशान छलै है ओ दवाई केना खा लेतै? सएह तऽ अखनी केना है, ठीक है कि जाय पड़तै देख? देखियौ छलै ओना तऽ बड सीरियस, डॉक्टर दवाई तवाई देलाके बाद जे छै कहलकै है जे 80% उम्मीद राखू जे बचि सकै। भगवान करे जे बचि जाय। एनी कतऽ चललियै? है एकटा कनि काम, काम केलाके बाद फेर हम हॉस्पिटले जेबै। अच्छा अच्छा, ठीक है, चलै छी। आ एकटा गप, हॉस्पिटल से अबै ने तऽ कनि अपनो घरे आबि कऽ भेंट कऽ लेबै। होतै। आइए, अहाँ कोनो चीज खेलिए तब पेट दुखाय लागल अहाँके? कहाँ ओहन चीज खेलिए से हमरा पेट दुखाय लगतै। अहाँके तोरा पड़ोसा से कोनो चीज कोई खाऊ लागी देने रहे? या कहाँ देने रहे, कोई नहीं देने रहे तऽ हमरा। ई चीज भेलै केना के? तऽ छोटकी तऽ कोई हमरा कोई न देलक खाए पिए लागी। हमरा तऽ शंखा मारे है दीदीए पर, पिछली दीदी पर। पूछै छी आइ के छोटकी। हाँ दीदी। तू सच्ची सच्ची कह, कहलो कि दीदी तऽ तोरा कुछ नहीं देने छल खाए ला ना? दीदी, हाँ ये दीदी, हमरा दीदी तऽ खजूर देने छलै खाए ला, कहै छलै भैया पठा देने विदेश से, लू खा लू कहि कऽ, तऽ हम खा लेलियै। तोरा कथी कहने छलियै हम कि ओ कोनो चीज जब तो नहीं खाए के है, तब तू खा लेलियै। हम सबटा बात बुझि गेलियै, उ भौजी दवाई मिला के खजूर में एकरा देने होते खाए लागी। हम ई नहीं बुझलिए कि हमरे घर में दुश्मन रहते। आय रुक, आइ घरे जाय दे तब ओकरा हम देखबै छी। देखलिए बड़ भौजी के बड़ाई कर छले ना, पीठ पीछे छुरा भोके है कि नहीं भोके है? आय आ टेंशन नहीं लू, पहिने घरे चलू तब ओकरा हम देखेबै। वो हमरा पर दुश्मनी करे है ना, देखेबै। चलू अहाँ सब।